हेलो मिथिलावासी, नमस्ते, प्रणाम। की हाल छै भाईजी? आशा करै छी अहाँ सब गोटे बढ़िआँ हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आओर हमर वीडियो तऽ देखते हैब। तऽ देखियौ, आइ हम घुमै लए आयल छलहुँ पुल पर। तऽ पुलक नजारा अहाँ सब देख सकैत हैब, कते बढ़िआँ लागि रहल छै। देख रहल छियै, ई पुल छी, बहुत बड़का पुल छै, 13 किलोमीटरके छै। तऽ हम तऽ ओते दूर नहि जायब, तऽ जतबी दूर जायब तऽ ओतबी दूरके देखायब अहाँ सबके। तऽ देख सकैत हेबै, कते बढ़िआँ लागि रहल छै। एखन बनिए रहल छै, फाइनल नहि भेलै, एखन काज चलिए रहल छै। ई जब पूरा फाइनल भए जायत तऽ आओर बढ़िआँ लागत। एखन तऽ बनल नहि यऽ पूरा, तैयो एते बढ़िआँ लागि रहल यऽ। आ जब बनि जायत तब तऽ आओर गाड़ी सब चलत एहिपर, तऽ एक नम्बर लागत देखैमे, बढ़िआँ लागत देखैमे। तऽ चलू, मिलै छी फेर दोसर वीडियोमे। वीडियोके लाइक, कमेंट, शेयर अहाँ सब जरूर कए देल करबै।